एखन जे समय चलि रहल अछि ओहि हिसाबसँ हर एक व्यक्तिके आत्मनिर्भर भेनाइ बहुत जरूरी अछि। आर्थिक रूपे आओर व्यवहारिक रूपे हर तरहसँ अहाँके सम्बल से भेनाइ अछि, रहब तखने अहाँके सभटा काज हैत। अहाँ सब कहबै जे किया अहाँ कहै छियै, तऽ हम तऽ समाजमे रहै छी, समाजक जे एखन स्थिति छै तऽ सुनियौ की छै। जेना किनको बेटी कुमारि छनि तऽ सबके ई बुझै लए चूल मचल रहै छै जे कतहु बियाह दान नहि ठीक भेल हन। ओ हुनका पुछथिन, हुनका पुछथिन, अहाँ नहि बुझलियै ये, अहाँ नहि बुझलियै ये। बुझै लए सबके हरान, तऽ बुझै लए एहि दुआरे हरान रहै छथिन जे हुनकर आन्तरिक बात की छै, कतहु ठीक भेलै तऽ किया नहि भेलै, या टाका ओ रखने छथि करै लए कि ककरोसँ लेबऽ चाहै छथि। ई सब बुझै दुआरे ओ पैंच उधार देने तऽ आब दूरके बात छै जे ककरो केओ रिश्तेदारो या बहुत कमे लोकके दै छथिन। लगैए हमरा बहुत कमे परसेंट बचल छथि जे लोक अपन दोस्त महिम आओर रिश्तेदारके उधार पैंच दै छथिन। आब जे ओकर कारण होइ ओहिपर हम नहि जायब, लेकिन लोक नहि देबऽ चाहै छथिन। लेकिन हमर कहैके ई यऽ जे ओ ठीक छै, अहाँ नहि दै छियै तऽ अहाँके एते टाँग अड़बैके की अइ? जे बेटीके जन्म देने छथिन ओ बुझथिन जे पढ़बै छथिन कि लिखबै छथिन कि सब सङ्गे ई मतलब हर एक व्यक्ति सङ्गे ई समस्या छै। किनको पर अहाँ जोड़िके नहि देखबै जे फल्लाँ पर छनि हमरा पर अछि के, अहूँ सब गौर करबै अपन समाजमे हर व्यक्तिके ई समस्या छै। सब काना फूसी कऽ कऽ पुछतथि कतहु नहि ठीक भेल हन, कर कुटमैती नहि ठीक भेलै हन। आ जाबत लोकके ठीक नहि होइ छै ताबत लोक कोना कहतै? बेटी कुमारि छै, बेटा कुमारि छनि तऽ एक सए ठाम चर्चा होइ छै। ओते आब लोकके लोक की कहतै तऽ फल्लाँ ठाम चर्चा भेल, एहि दुआरे नहि भेल, ओहि दुआरे लोक सोचै छथिन हँ कतहु फाइनल हेतै तखन लोक समाजके रिश्तेदारके दोस्तके लोक कहै छथिन। लेकिन हिनका सबके रहै छै जे नहि, अन्दरके बात बुझबै जे ई करतै तऽ करतै कोना करतै। आ आब समाजक लोक मददके नामपर सुनियौ जे कहलहुँ पैंच उधार तऽ नहिए। पहिले संयुक्त परिवार रहै आओर से संयुक्त घरवासी एके अङ्गनामे लोक रहै छलखिन हँ, तऽ लोक गीत नाद लेल नहि खगै छलै। ककरो अबै छै तैयो आ ककरो नहियो अबै छै तैयो। 5 दियादनी छै तऽ 2 दियादनीके नहियो अबै छै, तऽ 3 दियादनीके अबै छै, 2 दियादनी सङ्ग देलक तऽ 5 गोटासँ कोनो काज भऽ जाइ छलै। 5टा अइहबके काज हैत तऽ नहि ताकऽ पड़त, 5 गोटाके हर विधमे अपना सबके लागल छै कि जे सामाजिक समरसता दुआरे। आब एहन स्थिति भऽ गेल छै जे अहाँके केओ एँ नहि कहै छै, बियाह उपनयनमे केओ गीत नहि कहत, सबके लागत कि जे मलेरिये दाबि देने छै। ओना देखबै अपना अङ्गनामे बिना काज उद्यमके ढाहने रहतथि, उनटेने रहतथि गीत नादसँ। आ अहाँ जहन काज करबै तऽ सब कहत मोने खराब यऽ, बिसरिये गेलियै, आब गायले नहि होइए, उकासिये उठि जाइए, मतलब मलेरिये दाबि देने छै। आ पैंच उधार जे मङ्गै छथिन केओ ककरोसँ तऽ बहाना सुनियौ, 10 साल पहिले जे लोन लेने रहथिन तऽ कहथिन ई एम आई चलैए ओकर, ओ खतमो भऽ जेतै तैयो किछु बीमारीमे जे 5 साल पहिले लागल रहतै हमरा तऽ ओकरामे ने ओते खर्चा भऽ गेल, हमरा बाल बच्चाके जे कतहु देने रहथिन कहथिन सबटा खर्चा हमरा बाले बच्चामे जे, मतलब 50 गो बहाना आनि कऽ ओ नहि कहि दै छथिन। नहि, हमर कहैके ई मतलब ठीक छै, हर एक व्यक्ति अपन लेल सोचू, ई तऽ हम कहब जे ककरो पर किया निर्भर रहब, आ जएह यऽ जेहनेमे छी ओहनेमे बेटीके दियौ, इहो हमर यऽ। कोनो ई नहि छै कि अपना सब बहुत मतलब उपनयनमे जतबी यऽ जाहिमे छी ओहीमे करू, अपना सबके लागल छै जे हँ कमसँ कममे भऽ जाइ छै। आ कहबै तऽ कहतै उपनयनके कोन छै, अठबभनासँ भऽ जायत, बियाहके कोन छै, आब आब तऽ देबे करै छै बेटावला, लेकिन केहन दै छै आ केहन अठबभनासँ होइ छै से तऽ केनहारे बुझै छथिन। लेकिन तैयो जे यऽ आइ बच्चा जन्मै छै तऽ कमसँ कम 11 साले उपनयन करबै, 9 साले करबै तऽ 9 साल तऽ समय यऽ। बेटीके तऽ आब 21 साल बादे केओ बियाह करै छी, तऽ 21 साल तऽ यऽ जनमल, तऽ 2-2 पाइके आब सब रखबे करै छथिन आ रखै छथिन। हमर बात ई कहैके जखन गीत नाद कहै कालमे अहाँ सबके मलेरिया दबने यऽ तऽ तखन अहाँ सब एते खोजबीन किया रहैया जे कहिया बियाह करतै कि नहि करतै, अहूसँ अहाँ सब साइड रहू, नहि पुछियौन किनको, किएकि ओहिसँ लोकके टेंशन बढ़ि जाइ छै, माथा लोकके हपलेस भऽ जाइ छै, चाहे लोको सब एना पुछैया एना करैया। आ देखियौ बियाह उपनयनमे जे लियौन हकार नहरि सबके बजबै छियै हम अहाँ, तऽ ओ तऽ अहाँके उपनयन दिन केओ नहि रहै छथिन, किया जे किया कतहु भीड़ लगेने रहियै। अहाँ देखियौ उपनयनके राति अधिकांश लोक चलि जाइ छथिन, 4 दिन जे ओ साँझक गीत हैत कि पराती हैत तऽ घरमे 2 गोटा छी तऽ 2 गोटा टें टें करू, जतनी गोटा छी केओ पड़ोस अड़ोस अहाँके नहि एतै। ई सच्चाइ छै एखन समाजके। ताहि दुआरे हम किछु किछु गीतो नाद सब अहाँ सबके सुनबै छी। आओर हमरा बहुत गोटा कहै छथि जे अहाँके बहुत कनि सरल भाषामे रहैया, बिना म्यूजिकके गीत सीखैमे सेहो नीक होइ छै। तऽ कखनो कखनो कहियो कहियो ओहि दुआरे अहाँ सबके हम गीतो दऽ दै छी। तऽ चलू, अहाँ सबके समाजमे एना होइया कि नहि होइया तऽ अहाँ सब बतायब। हम तऽ हमरा तऽ देखैके भेटैया, बहुत गोटा हमरा खिस्सा पिहानी कहितो छथिन, की कहब, पराती तऽ हम दू प्राणीसँ मिल कऽ गेलहुँ, दू सास पुतोहु मिल कऽ गेलहुँ, केओ नहि एना कऽ अबै छै। एहि तरहके हमरा बहुत सुनै लए भेटैया। तऽ सोचलहुँ अहाँ सब लए राखै छी। चलू, एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।